नमस्कार, आप देख रहे हैं न्यूज़ 20 बिहार। जल जमाव की समस्या का अस्थायी निदान विषय पर बेलादुल्ला निवासियों की एक महत्वपूर्ण बैठक हुई। मोहल्ला की समस्याओं के निदान हेतु बेलादुल्ला विकास मंच दरभंगा का किया गया गठन। 11 सदस्यीय कार्यकारिणी समिति में डॉक्टर अयोध्यानाथ झा अध्यक्ष एवं मदन मोहन मिश्र को सचिव बनाया गया। डॉक्टर चौरसिया के संयोजकत्व में 11 सदस्यीय सेवा समिति का भी गठन हुआ। जन सहयोग तथा प्रशासनिक सहयोग से बेलादुल्ला को बनाया जाएगा आदर्श मोहल्ला। एकता, सहयोग एवं अनुशासन के रास्ते पर चलकर ही हम सामूहिक रूप से किसी भी समस्या का निदान कर सकते हैं। इसके लिए हमें व्यक्तिगत हितों को त्याग कर सामाजिक हितों को सर्वोपरि रखना होगा, तभी हमारा समाज आदर्श रूप को प्राप्त कर सकता है। उक्त बातें मिथिला विश्वविद्यालय के प्राचीन इतिहास विभाग अध्यक्ष व बेलादुल्ला निवासी डॉक्टर अयोध्या नाथ झा की अध्यक्षता में त्रिवेणी भवन में बेलादुल्ला की समस्याओं के निदान हेतु आयोजित बैठक में वक्ताओं ने कहा। वक्ताओं ने यह भी कहा कि युवाओं की जोश और बुजुर्गों की सोच के साथ मास्टर प्लान बनाकर ही इसकी बाढ़, वर्षा जल निकासी, सड़क, नाली, बिजली व अतिक्रमण की समस्याओं का स्थायी निदान किया जा सकता है। बैठक में मोहल्ला के विकास एवं समस्याओं के निदान हेतु बेलादुल्ला विकास मंच दरभंगा का गठन किया गया, जिसकी 11 सदस्यीय कार्यकारिणी में डॉक्टर अयोध्या नाथ झा को अध्यक्ष, डॉक्टर विधान चंद्र चौधरी को उपाध्यक्ष, दरभंगा पब्लिक स्कूल के प्रधानाचार्य डॉक्टर मदन मोहन मिश्र को सचिव, पूर्व वार्ड पार्षद रविंद्र नाथ ठाकुर को संयुक्त सचिव, शंकर कुमार मिश्र को कोषाध्यक्ष तथा संतोष कुमार मिश्र को उप कोषाध्यक्ष बनाया गया। कार्यकारिणी के अन्य सदस्यों में रमेश झा, सिकंदर मिश्र, अमरनाथ शाह, आनंद चंद्र चौधरी तथा गोविंद झा के नाम शामिल हैं। सर्वसम्मति से बैठक में डॉक्टर अरुण चौरसिया के संयोजकत्व में 11 सदस्यीय सेवा समिति का भी गठन किया गया। समिति के अन्य सदस्यों में डॉक्टर अविनाश कुमार, भोलू यादव, किशोर कुमार झा, आलोक चौधरी, अन्नू झा, मुन्ना सिंह, संजीव कुमार चौधरी, राजेश कुमार सिंह, चंद्रमोहन झा तथा बेलादुल्ला ब्रज किशोर निवासियों राय की आज शामिल जो हैं। बैठक हुई वो किस उद्देश्य से हुई या क्या निर्णय लिया गया? बेलादुल्ला वार्ड नंबर 3 के जो आज मीटिंग हुई है, उसमें सबसे बड़ी समस्या थी जल जमाव की। जल जमाव का निकासी के लिए कैसे व्यवस्था किया जाए, प्लस हमारा वार्ड बेलादुल्ला वार्ड नंबर 3 बेलादुल्ला कैसे दरभंगा शहर में सबसे अच्छा घोषित हो, स्वच्छ रहे, इस सब पर बिंदुओं पर विचार हुई। कौन लोग भाग लिए हैं बैठक में? इसमें मोहल्ले के सारे आदमी भाग लिए थे। आर चौरसिया जी की अध्यक्षता में ये मीटिंग हुई थी। आज की बैठक में क्या निर्णय लिया गया? निर्णय यही लिया गया है कि सबसे बड़ी समस्या जल जमाव और रोड की है। जो नाला जो है, जहाँ से नाला आना चाहिए और सबको एकत्रित करके ना पानी का बहाव किस दिशा की ओर जाए, उसी दिशा पे बात की गई है। और उसमें कौन लोग में बैठक में भाग लिए हैं? सर, बैठक में तो मोहल्ला के 63-64 लोग भाग लिए हुए थे। अपना परिचय? मेरा नाम श्रवण कुमार झा, मैं बेलादुल्ला निवासी हूँ। धन्यवाद। आज किस उद्देश्य से बैठक हुई है बेलादुल्ला निवासियों की, क्या निर्णय लिया गया इसमें? आज बेलादुल्ला वार्ड नंबर 3 में यहाँ के अस्थायी निवासियों के द्वारा सामूहिक एक बैठक का आयोजन किया गया है और सबसे बड़ी बात है कि यहाँ पे जितने भी प्रबुद्ध, यहाँ पे समाज सेवी या उदारवादी व्यक्ति हैं, साथ ही मोहल्ला के हर एक लोगों का यहाँ पे उपस्थिति हुआ है और मिलजुल कर एक सामूहिक निर्णय लिया गया है कि अस्थायी निदान बाढ़ के द्वारा जो पानी इकट्ठा हो जाता है या बारिश का पानी हो जाता है या मोहल्ला में और भी बहुत सारी समस्याएं हैं, गंदगी की समस्या है या सड़क को कमतर कर दिया गया है, तो उन सारे जितने भी समस्या है, उनसे निजात कैसे किया जाए और बहुत ही ये रचनात्मक यहाँ पे प्रयास किया गया है और सफल प्रयास रहा है कि सारे लोगों की सामूहिक राय बनी है कि धीरे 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 जितना भी हो सके सारे समस्या को हटाते हुए बेलादुल्ला को बेहतर मोहल्ला दरभंगा जिला में घोषित करवाना है और सबसे स्वच्छ मोहल्ला यहाँ बनाना है। अपना परिचय मेरा बताएं। किशोर कुमार झा नाम हुआ, मैं वार्ड नंबर 3 में रहता हूँ। धन्यवाद जी। आज किस चीज़ की बैठक हुई या क्या निर्णय लिया गया? आज दिनांक 23/8/2020 को हमारे बेलादुल्ला में जल जमाव की निकासी की अस्थायी निदान हेतु हम सभी मोहल्लावासी बैठ के एक मीटिंग का आयोजन किए। उसमें बहुत सारी समस्याएं भी आई और उसका पार्ट बाय पार्ट समस्या समाधान करने हेतु कमेटी भी बनाई गई है। अब इस कार्य को ज़मीनी स्तर पर हम लोग जितने कार्यकारिणी सदस्य बने हैं सभी मिलकर तहे दिल से, सही मन से, तन धन मन हर तीनों चीज़ से कोशिश करेंगे कि इस कार्य का निष्पादन हो और इसमें कोई राजनीतिक भावना नहीं झलके। कोशिश यही रहेगी मेरे तरफ से और मोहल्लावासी के तरफ से, और देखते हैं कि कहाँ तक सफलता प्राप्त होती है। बाकी प्रशासनिक स्तर से लेके सामाजिक तो है ही, ऊपर तक जहाँ तक होगी इसको निष्पादन करने की कृपा की कोशिश की जाएगी। अपना परिचय। मेरा नाम मुकेश कुमार अन्नू झा, वार्ड नंबर 3, बेलादुल्ला। कहै छै there is solution to every problem. कोनो आइ तक एहन समस्या छैहे नहि जकर समाधान नहि होइ। आ यदि एक भऽ कऽ हमसभ करबै तऽ ओकर निश्चित रूपसँ समाधान हेतै। जे अपने सब करबै ओहिमे हमर सबके जतऽ सहभागिता हेतै हमसब कतहु पाछू नहि हेबै। तऽ हम एकटा रिक्वेस्ट करऽ चाहब जे बेलादुल्ला परिवारमे जे एक दू दिनसँ देख रहल छी, अपनेसँ अदरवाइज नहि लेबै, जे फील केलहुँ हेँ कि ओहिमे व्हाट्सएप चैटमे बहुत बढ़िआँ हमरा नहि लागल है। ओ ई हम अपन फीलिंग कहऽ चाहै छी, हमरा बहुत बढ़िआँ नहि लागल है। ओ एक दोसरके एक्यूज करऽके कोनो जरूरत नहि छै, हम सब एक छी। एहिठाम कोनो जाति धर्म किछो नहि, सब एक छी। बेलादुल्ला जखने परिवार छै तऽ परिवार छै। ओ सब मिल कऽ यदि करबै ओकर पूरा समाधान हेतै। ओहिमे हमरा लगैया जे मोहल्लामे जे सब लोक छी बहुत एक्टिव छी, बहुत नीक नीक छी। निश्चित रूपसँ हमसब एहि पूरा दरभंगाके पहिल आ बेस्ट मोहल्ला हम बेलादुल्लाके बना सकै छी। जतऽ सहयोग हमर सबके हेतै हम कतहु पाछू नहि रहब। प्लानिंग करियौ, एकदम ओकर समाधान हेतै। एतबा कहि कऽ कोनो विराम दै छी। धन्यवाद। आज का क्या कार्यक्रम हुआ? आज बेलादुल्ला निवासियों की एक महत्वपूर्ण बैठक हुई। बेलादुल्ला पिछले 1.25 महीने से करीब बाढ़ और वर्षा के पानी से घिरा हुआ रहा है। आवागमन में कठिनाई काफ़ी हुई है। साथ ही साथ यहाँ अन्य कई तरह की समस्याएं हैं। यद्यपि यह वार्ड नंबर 3 दरभंगा नगर निगम का क्षेत्र है, फिर भी यहाँ रोड नाले की बहुत अधिक समस्या है। साथ ही साथ बहुत जगह पर रोड को अतिक्रमण कर लिया गया है, जिससे जाने आने में काफ़ी कठिनाई होती है। खास करके 4 चक्का गाड़ी का आना जाना बहुत मुश्किल है। कोई बीमार व्यक्ति को अस्पताल तक ले जाना हो या रात में निकलना हो तो असंभव सा प्रतीत होता है। और ये जो वार्ड नंबर 3 है बेलादुल्ला मोहल्ला, इसमें जो बिजली की समस्याएं हैं और इस बार इतनी भीषण खास करके जो जल जमाव की समस्या है उसको लेकर के हम लोगों ने एक अभियान चलाया है और यहाँ के व्यक्ति जागरूक हुए हैं। सबको इस बार बहुत अधिक कठिनाई का सामना करना पड़ा है, इसलिए सभी लोग जागरूक होकर के सक्रियतापूर्वक संगठन बना करके बाज़ाब्ता औपचारिक रूप से जो काम विधायक से, सांसद से, जिला प्रशासन से या नगर निगम से होना है उसके लिए पूरी तरह प्रयासरत हैं। और इसके लिए कई कमेटियां बनाई गई हैं। विशेष रूप से आज 11 सदस्यीय कार्यकारिणी समिति का गठन किया गया है। इन समस्याओं के निदान के लिए बेलादुल्ला विकास मंच दरभंगा का गठन किया गया है। साथ ही साथ सेवा समितियां बनाई गई हैं, उसमें भी 11 सदस्य हैं। इस उद्देश्य से आज का यह कार्यक्रम, आज की यह बैठक बहुत सार्थक रही है और मुझे उम्मीद है कि इसी जोश उत्साह के साथ मोहल्लावासी लगे रहेंगे और तब तक हम लोग लगे रहेंगे जब तक समस्या का पूर्ण ताहि दुआरे ओकरा बीचे मनबऽ पड़त अहाँके। ओहि ढङ्गक प्रस्ताव सबठामसँ लऽ के जते तक अछि अहाँके एवन मने समूह हमरा हिसाबे जे मन्दिर तक हेबाक चाही बेलेदुल्ला, जहाँ तक हमरा अनुभव यऽ। ओहिमे देखियौ जे कोन ठामसँ कई कए फीटक नाला निकललासँ सम्पूर्ण जलक प्रवाह जे छै हेतै सबटा एही माथे पूबे माथे, ओकर निकासी बनबियौ। 2टा कलभर्टके लेल जे जतऽ अछि अहाँके ओ कलभर्ट बड्ड छोट अछि। जेना एकटा मने हमर पितियौत छथि मरि गेला ओ बबलू सब छै एखन जे दवा दोकान छनि सुनील जीके, ओहिठाम एकटा ह्यूम पाइप देल छै जेकि 1.5 फीट या 2 फीटके छै। ओ ह्यूम पाइप हेबाक चाही कमसँ कम 3 फीटके। मुन्ना सिंह जी लग हुनका लग छनि, ओहोठाम जे छै कलभर्ट बड्ड छोट छै। ओकरो कलभट पैघ हेबाक चाही, एकदम पानिक निकासी हैत। फेर आगाँ जाके जतऽ कलभट दै छियै मेन रोड पर आओर साइडके जतेक कोनो अछि ताहिमे यदि अहाँ मने सड़कके बीचे बीच दऽ दै छियै नाला, ओ अहाँके कारगर रहत। संगे किशोर जी जेना कहलनि हँ जे स्वच्छतावला एखनो नाली बनल यऽ बेलादुल्लामे, लेकिन नाली नहि यऽ, ओ खाली कूड़ादान बनि गेल यऽ। सब पोलिथीन ओहिमे जाके फेकै छियै, ओहिके लेल सरकार नहि आयत। ओ अहाँके व्यवस्था करऽ पड़त जे नाली हमर स्वच्छ रहए, तखने पानिक प्रभाव भऽ सकैए। एहि तरह हमर अपन यह विचार इएह दूटा मुद्दा पर, एहिसँ हम विराम लै छी। पुनः एक बेर सबके प्रणाम। एक बार सबके बहुत बहुत धन्यवाद। बेलादुल्ला निवासियों की आज किस बात को लेकर बैठक हुई? देखिए, आज के विचार का केंद्र बिंदु था जो रानीपुर सड़क जो है बेला कंगवा गुमती तक जाती है, उसमें एक नाला के निर्माण हो, क्योंकि अभी के कुछ पिछले कुछ दिनों में यहाँ पर जो बाढ़ आई थी वो यहाँ मोहल्ला के प्रत्येक घरों में भी पानी घुस गई थी। उसका अस्थायी निदान क्या हो, इसके लिए मोहल्ला के जो गण्यमान्य व्यक्ति हैं और प्राय सभी व्यक्ति आकर इस समस्या के निदान हेतु नाला निर्माण के लिए सभी लोग उपस्थित हुए थे। जो इससे अस्थायी निदान यही हो सकता है जो एक नाला हो जिसमें पूरे मोहल्ला का जो नाला है उसे जुड़ जाए और बाढ़ का जो पानी है वह आसानी से निकले। इसी समस्या को लेकर विचार विमर्श किया गया और इसके साथ ही मोहल्ला के विकास के लिए एक बेलादुल्ला विकास मंच की भी स्थापना हुई है। इसमें हमारे मोहल्ला के गणमान्य व्यक्ति इसके कार्यकारिणी के मेंबर भी बने हैं, जो आगे जो भी समस्या हो, जो मोहल्ला का विकास कार्य हो, उसकी देखरेख इस कमेटी के माध्यम से। अपना परिचय बताएं। मेरा नाम है प्रवीण कुमार मिश्र, बेलादुल्ला निवासी हैं। बेलादुल्ला निवासी। धन्यवाद।